माय गे माय, कतऽ चलि जाइ बुढ़िया भोरे भोरे? की भेलौ? कहै कि जाइ छी हम कोचिंग। कोचिंग जाइ छी? हाँ। तऽ नाश्ता केलही? हाँ, कऽ लेलियौ। कऽ लेलही? तऽ जाइ छै तऽ टाइमसँ जइहे, टाइमसँ चलि अइहे, बुझलिही? देखै छी जुग जमाना कते खराब बीतै छै, एहि लए हमरा डर लगैत रहैया। तू टाइमसँ नहि जाइ छह ने टाइमसँ तू अबै छह। एखन कहै छह हमे जाइ छियौ, तऽ तू आब 5 घंटाके बाद अयबे साँझेमे। माय, दोस्त यार सब रोकि ले है कान, उहे सब ओकरे चल चलते टाइम लागि जाइ है कन। जुग जमाना कते खराब बीतै छै। कहै छी तू दोस्तके यहाँ रहि जाइ छी, दोस्तिएमे कुश्ती भऽ जाइ है से पहिले कह। दोस्त बड्ड हित रहै छै तऽ बड़ दुश्मन बनि जाइ छै, आ उएह आदमीके जानके हत्या कऽ कऽ राखि दै छै, से कह पहिले। माय, एहन कोनो बात नहि, हमर दोस्त सब ओहन नहि है, की बुझली? आ कोनो छोरी मोगीके चक्करमे नहि पड़िहेँ, बुझली? मैं तोरा हम कथी लगै छै, चोर छिनार लगै छै कि छोरी मोगी के चक्कर में पड़त रहबै? अरे चोर छिनार नहि छै, हम बुझै छियै जे हम जेहने अपने छी सज्जन लोक, तेहने हमर बेटा सब चीजके इज्जत प्रतिष्ठा रखैवला लोक है। तोरा हमरा पर विश्वास हो कि नहीं, ई पहले बता। हमरा बहुत विश्वास है, बुझली? जब ना हमरा पर तोरा पूरा विश्वास हो हाँ। तो तू चिंता नहीं कर, हम कोनो कदम एहन नहीं उठेबो कि तोरा दिल के ठेस पहुँचो या बाबू के दिल के ठेस पहुँचे, इज्जत प्रतिष्ठा के कोनो दिक्कत हो, बुझली? तऽ हमहूँ तऽ सएह सोचै छी कि नहि जे हमरा कोइ ई नहि कहै देबै जे अंगूरी अहाँके बेटा एना एना फलाँ जगह छोरी साथे एना केलक ई केलक, बुझली? कते जगह हल्ला उठै छै से देखै छी कि नहि देखै छी? उठे है, सब एके रंग के नहीं सबके बुझही, तोहर बेटा सबसे अलग हो आ ओहन काम कहियो नहि करबो जे तोरा इज्जत प्रतिष्ठा पर ठेस पहुँचतौ, तोरा दिक्कत हो, तकलीफ होतौ आ गाँव समाज के लोग सब तोरा दोस्तो हंसतौ। ठीक हो? हमरा पर विश्वास हो कि नहि? बड्ड विश्वास है, बुझलिही? लेकिन जे कहियो जे ई जे हम सुनि लेबऽ तऽ अपन जान हत्या हम अपने कऽ लेब, बुझलिही? अच्छा ठीक है, एहन हम कुछ करबे नहि करबै। नहि ने करबै? नहि, ठीक है, चलै छियौ। ठीक छै, जो। के सवरिया बन गईला तू चुपके से ई का कैला तू। कतऽ रहि गेलै भौजी? बाप रे, कते टाइम लगा दे का। ओकरा चलते हम कोन कोन बहाना लगा के अबै छी का। ओकरासँ नहि मिलै छै तऽ हमरा मोने नहि एको रत्ती लागैत रहै है। बाप रे। मंगला बउआ। भौजी। आ ये किताब उताब लेनी एलियै या? ई जाइ छलै कोचिंग पढ़े। हाँ। तऽ पढ़ि के एलियै तऽ कहलियै अहाँ से भेटो कऽ लै छी। अच्छा, एतऽ अबैत कोनो देखबो केलक अहाँके? कोइ नहि। हाँ। अरे के देखते भौजी, अहाँ हमर जान छी, जिगर छी, दिल के टुकड़ा छी। कॉपी किताब बाद में देखबै, सबसे पहिले अहाँके देखब। हमरा तऽ एकटा बहुते बड़का बीमारी भऽ गेलै मंगला बउआ। कोन बीमारी भौजी? अहाँके नहि देखै छी तऽ हमरा हुकहुकिया के बीमारी तेज भऽ गेल। देखिए, आर ओ बीमारी तऽ सबके पास होइ है, दिल धक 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 करते रहै है, बुझलिए? तऽ धक धक करते रहै है। जेहे बीमारी अहाँके है उहे बीमारी हमरो है। वो भी लव वाला बीमारी, प्यार के रोग लग गेल। जब से नैना लड़ल बात आगे बढ़ल, जब से नैना लड़ल बात आगे बढ़ल, हरदम अखिया रहेला इंतजार में, दिल भइल दीवाना तोहरा प्यार में, दिल भइल दीवाना तोहरा प्यार में। भौजी। हाँ। बाप रे, अहाँ के प्यार में हम दीवाना भेल छी, मत पूछू। आ अहाँ के प्यार में हम दीवानी, आ दुनू कोई मिल के करब धका धक मनमानी। पता भौजी? हाँ। हम चाहै छी कि अहाँ सब दिन के लिए, हमेशा हमेशा के लिए हमर भऽ जाउ। हाँ। हाँ। हमरा तऽ कहियो कहियो डर होइत रही कि अहाँ हमरा छोड़ि तऽ नहि देब। नहि भौजी, कहियो नहि अहाँके हम छोड़ब। एहि दुआरे कि देखियौ, शादी बियाह अगर दोसर जगह कतहु करबो करबै तऽ फेर हमरा इहे चीज मिलतै। ओहिसँ पहिले हमरा सब कुछ मिलिए रहल है तऽ कोन जरूरी है बियाह शादी करे? सएह ने, हमरा नहि धोखा दे। नहि भौजी, कहियो धोखा नहि देब। मंगला बौआ। हाँ भौजी। हम चाहै छी कि कि हम दुनू ने आब एक भऽ जैती। अरे एक तऽ होबे करबै, पहिले चलू ने, आबै छी ओन्नीसँ। ना, पहिने आइ हम चाहै छी कि जनै छी, देखियौ यार, हम सिन्दूर लऽ के आयल छी। हम चाहै छी कि अहाँ हमरा माँगमे राखि दिअ आ सब दिन लए हम दुनू एक भऽ जेबै। अच्छा, यानी सिन्दूर साथे में लऽ के लिए? हँ, आइ हम सोच के आयल छी। सिन्दूर लऽ के एलियै हन साथमे, एकरा की लगे है? हम एकरासँ दिलसँ प्यार करै छियै। दिलसँ हम कहियो नहि कऽ सकै छियै, एकरा जिस्मसँ प्यार करै छियै, एकरा जिस्मसँ। आ ई बुढ़ियासँ हम बियाह करबै? हम कोनो बढ़िआँ लड़की सुन्दर स्मार्टसँ करब। आब एकरा मोन राखैके लेल तऽ सिन्दूर भरही पड़तै माँगमे। भौजी। हाँ। अरे अहाँ खुद के खुशी के लेल तऽ हम कुछ भी करे ला तैयार छी। अहाँ हमर जान छी, अहाँ हमर जिगर छी। अहाँ के बिना हम नहीं रह सकै छी आ हमरा बिना अहाँ नहीं रह सकै छी। की? हाँ। खुश? हाँ, खुश। अब तो सब कुछ बढ़िया से कर देबे ना? हाँ। तो चलू ना। ना सुनू ना। की? आई तो बियाह के लिए काल खान। काल सुहाग रात मनेबै। हाँ। चलू तऽ। ठीक छी, जाइ ठीक। छी। ले ठीक। एकरा की लगे, हम एकरा से बियाह कऽ लेब आ ओहो बियाह सिर्फ दू आदमी के बीच में केलिए हन। हम ही जानै छियै, उहे जाने है, तेसर के जाने है। बियाह करै छियै। कतौ चलि गेलै ई छोड़बा। की कहलकै जे माय हम तुरन्ते चलि आबै छी आधे एक घंटामे पढ़ि कऽ, आ अखन तक ई पढ़ि कऽ नहि एलै हन। कोचिंगके सब धिया पुता सब गेलै आ एकरा कतौ था पता छै? किछु नहि पूरा। या खाना बनेने छलियै सेहो ठंडा गेलै। रौ की भेलो? कखन गेलही आ कखन एलही? टाइम देखी तऽ कते होइ छै। अरे मास्टर साहब रोकि लेलकै माय। हाँ। मास्टर साहब अलग से एक विषय के क्लास करेलकै, ताहि दुआरे टाइम एते लागि गेलै। तोरा सब दिन एक विषय के क्लासे करबै छौ नहि? और नहि ककरो करबै छै? मैं मास्टर साहब हमरा बहुत माने है, पता हो, अपना समझी है, ताहि दुआरे अलग से हमरा टाइम दऽ के पढ़बै है। तोरे एगो अलग से टाइम दऽ के पढ़बै छौ, आर कोनो बच्चा के नहि पढ़बै छौ। सब दिन तऽ तोरा एतबे रुतबा देखै छियौ। आइ के बात नहि ने छौ, से कह ने। हम कखन खेनाइ बनेली, खेनाइ बना कऽ ठंडा गेलौ, लेकिन तोरा कतौ पते नहि छौ, से कह पहिले। तऽ आब एलियै तऽ आब खा लेबै ना, तू कैला चिंता करै छै? चिंता नहि हम नहि करब तऽ के करतै चिंता? से जुग जमाना कते खराब बीतै छै। तोरा एक सए बेर समझाबै छियौ जे रे बौआ टाइम से जो आ टाइम से आ, तऽ हमर बाते नहि मानै छै, तऽ हम की करू से कह। आ सुन ने, एगो बात तोरा कहऽ चाहै छियौ, बुझलिही? कथी कहै छी कह। अरे दिमाग खराब कर तोरे छट करी खाली। एगो बात तू देखली है से पहिले कह तू हमरा। कथी आँय? देखली है? की देखली है? अरे 2 दिन नहि भेलै हन आ तोरे उमर के छौड़ा छलै आ 40-50 बरस के उ बुढ़िया छलै, तकरा लऽ कऽ उ छौड़ा भागि गेलै हन, से पहिले कह। तऽ ओकरे नहि तू हमरो बुझै छी, हमहूँ कोनो बुढ़िया के लऽ कऽ भागि जेबै। रो तू नहि भागबिही, ई हम बुझै छियै, तोरा पर विश्वास अछि, लेकिन सब ने चाहै छै जे अपना जीवितेमे हमर पुतोहु आबि जाय घरमे। देखै छी सब दिन हम बीमारे रहै छी, से कह पहिले। माय हम नहि करबो बियाह शादी अखन, बुझलिही? अभी हम पढ़बो लिखबो, जब तक अपना पैर पर नहीं खड़ा होबो तब तक हम शादी बियाह नहीं करबो। तऽ तू ही एहन बेकहल छी कि और कोई बेकहल छै? कते आशा लगा कऽ तोरा पढ़बै लिखबै छी, एते कठिन से तोरा पोसलियो पाललियो, अही बेकहल बनेला, से पहिले कह। तऽ हम कथी करै छियौ माय, तू पहिले बता ना। तऽ कुछो कहै हम करै छियौ छियै? तऽ कहै छियौ बियाह कऽ ले, तऽ किया कहै छी नहि करब? आँय, हमरो ने ई होइया जे काल्हि भोरे ऊँच नीच पर कतौ लात पड़ि जेतौ तऽ लोक सुनत तऽ की कहत? बाप एते बगरा बड़का छौ, पाग पगड़ी वाला छथुन, 10 लोक में बैठे उठे छथुन, कोनो पंचायती होइ छै ताहिमे जाइ छथुन बैठे लए, से पहिले माय कह। अखन हमर उमर ही कथी भेलै हन? आँय? अरे उमर नहि भेलै हन बुझे, लेकिन कोनो चीज तऽ उमरे पर ने निकल है। मंगला तू किया ने बात बुझै छ बौआ? हम नहि करबो शादी बियाह, जो। नहि करबही तऽ सुन एम्हर, तोरा हमर क्रिया हो से कह देलियो हन, बुझलिही? तू नहि करबे बियाह शादी तऽ हम फांसी लगा कऽ मरि जेबो, से कह देलियो हन। कान खोल कऽ सुनि ले, बिना माय से माय भऽ जेबै, माय वाला बेटा भऽ जेबै, सो कह देलियो हन। ई तू कथी बोलै छी माय? तू पगला गेली कि दिमाग में तोर घसक गेलो एकदम? हम नहि पगलेलियै हन, तू पगला गेलै हँ। लोक के देखै छी जकरा माय नहि छै तकरा कतेक दशा होइ छै, की की होइ छै से नहि तू देखै छी, तऽ नहि तऽ तोरो होतो तब। अच्छा ठीक हो, तोरा इहे मन में ना कि हमर बियाह शादी कऽ दी? हाँ, हमरा बड्ड मन है जे तोहर बियाह शादी करू, धूमधाम से बियाह करू, हम अंग्रेजी ठीक। बाजा बजा कऽ। तऽ ठीक हो, शादी फिक्स कऽ दी, हम करे ला तैयार छी, जो। करबै ने? हाँ। आ ठीक छै, आब तऽ तैयार भऽ गेलै बियाह करै लए। हिनका फोन कऽ कऽ कहै छियै जे दिन तीन ठेकू आ तहन बियाह करबै। आ अबै छी कनि काम। बियाह बियाह बियाह, आठ घर खाली बियाहे ला करत रहत, आर कुछो नहीं सुझाए। अब की करे पड़ते? जब माये नहीं रहते तो हम रह के कथी करते? माय बाप के खुशी के लेल तो प्यार के कुर्बान कर ही पड़ते। जाइ छै सबटा बात भौजी के कहि देबै कि ऐसे बात, आइ के बाद हम अहाँ से नहीं मिलब। हमर बियाह लागि गेल। कतऽ रहि गेलै ई टुनकी वाला? हमरा इंतजार करबियै ने तऽ बड तामस उठैया हमरा। सब दिन आके तऽ ठाढ़ रहै छियै आ चलि जाइ छी जिराफ पर। भौजी ए, चलि एली? लेट किया कऽ दै छी मंगला बौआ? लेट कहाँ केलियै हन, आइ तऽ कोचिंगो नहि गेलियै पढ़ै लए आ ओन्हिए से रस्ते से घुमि गेलियै। की भेल? मुँह बुझाइए जेनाकि फूलल है, की भेल? नहि कुछो, हम एकटा बात कहै वाला छी भौजी अहाँ से। कहू ने। हम्म? कहू ने। कहू कि नहि कहू? ना, कहू ने, किया नहि कहबै? हमरा से की छिपायब अहाँ? रे, हम अहाँ से प्रेम करै छी, अहाँ हमरा से प्रेम करै छी, हमरा दुनूमे कोनो एहन गप छी जे छुपल होय? हँ, तऽ ई कोन बीचमे गप एहन चलि रहल अइ जे अहाँ हमरा से छुपाबऽ पर लागल छी? कहू। हम ई कहै ला चाहै छी कि हमर माय बाबू हमर बियाह कहीं दोसर जगह तय कऽ देलकै। की कहलियै? फेर से कहियौ तऽ। हमर बियाह कहीं दोसर जगह तय कऽ देलकै हमर माय बाबू। अहाँके माय बाबू तय कऽ देलक? अहाँ तैयार भऽ गेलियै? हम तऽ नहि तैयार भेलियै छल, लेकिन हमर माय कहलकै कि अगर तू नहि बियाह करबिही तऽ हम जहर मोहर खा के मरि जेबौ, तऽ फँसरी लगा के मरि जेबौ। ताहि दुआरे मजबूरन हमरा हँ कहै पड़लै। अहाँ एको बेर हँ कहैसँ पहिने एको बेर ई नहि सोचलियै कि हमरा ऊपर की बीततै? एकर मतलब अहाँ हमरासँ प्रेम नहि करै छलियै, हमरा संगे अहाँ समय पास करै छलियै। हमरा बुझल छल, हम एगो मुसमात छी, एगो विधवा छी, हमरा कहियो नहि अहाँ अपनायब। लेकिन हम कहली, 100 गो में एकटा एहन इंसान होइ छै जे दिल से ककरो अपनाबऽके कोशिश करै छै। हम ई सोच के उम्मीद केने छलियै अहाँ पर, लेकिन अहाँ तक बहुत बड़का गद्दार निकलली। आइ अहाँके माय बाबू सूझै छथि, हुनकर वचन वचन सूझै छी। हाँ हाँ भरि देलियै, लेकिन हमरा बारेमे नहि सोचलियै कि हम एकटा विधवा छी। हमरा ई धन धर्म सब किछु अहाँ ले लेली। भौजी, आइ कहै छी। अहाँ बारेमे हम की सोचू? आँय, अहाँ एगो दोसरके पत्नी छलियै, एक मोसमात विधवा छी, अहाँ बारेमे हम की सोचू? आइ नहि काल्हि अहाँ दोसरो जगह बियाह कऽ सकै छी, दोसर लड़का अहाँके भेट सकैए। तऽ ई चीज अहाँके पहिने सोचऽके चाही ने, तऽ हमरा इज्जत पे दागे नहीं लगी थी। हाँ, लेकिन सब किछु जानते हुए हमरा इज्जत पे दाग किया लगा देली? बस हम आखिरी बेर अहाँ से भेंट करे ला एलहुँ हन। ए नहीं बाजू। आइ के बाद हम अहाँ से मिले ला नहीं आयब। ए नहीं बाजू। आब कोशिश करू अहाँ कि हमरा भूलि जाउ। आब हम कोनो दोसर के अमानत बने जा रहल छी। ए नहीं बाजू, नहीं तो हम जीते जी मर जाएब। एहिमे मरे के कोन बात है भौजी? कोनो और हमरे नहीं तो दोसर लड़का फंसा लेब, बस प्यार मोहब्बत करते रहब, छुप छुप के मिलैत रहब। औरत जहने विधवा भऽ जाइ छै तऽ ओ कलंकनी भऽ जाइ छै लोकके नजरमे। सबके ने रहै छै ध्यान लागल रहै छै ओकरे पर कि अपना घरवाला के खा गेलै। लोग ई नहि बुझै छै, ओकरा नसीबमे जे लिखल रहै से भोगि रहल छै ओ। बड़ी आसानी से लोग कहि दै छै कि तऽ कुलक्षणी छै, अपना साँइके अपने खा गेलै, जबकि ओ कहले नहि रहै छै। भगवान ओकरा ओ परीक्षा देने रहै छथिन, जकरा इम्तिहानमे ओ फेल कऽ गेल रहै छै। बस बस करू, हमरा अब रामायण कहानी सुने के हमरा पास टाइम नहीं है। नहीं बाजू, आ जितने हमरा करीब चलिए उतने करीब रह के कोशिश करू। भौजी, हमरा से दूर रहू। एक बार कह देली तो हमार बात समझे के कोशिश करू। हमर कुमार हम कुमार बार छी, काल के डेट में ककरो पता चलत तऽ हमर शादी बियाह होत, कहीं नौकरी चाकरी होत? हम इज्जत प्रतिष्ठा लए मरै छी। अपना माय बाप के इज्जत प्रतिष्ठा के लेल हम कुछ भी कर सकै छी। तैं जो आखिरी बेर अहाँके कहै छी कि आइ के बाद हमरा बारे में कभी सोचबो नहीं करब आ नहीं हमर चर्चा लेब, नहीं हमर नाम लेब, ठीक है? ई की भऽ गेल हमरा संगे? कहियो नहि एहन सोचने छलियै कि हमरा संगे एहन किछु हैत। एकटा कलंक लगले छल हमरा पर, दोसरो कलंक लागि गेल। एहि लेल लोक कहै छै ककरो पर भरोसा नहि करऽके चाही, आ ओ भी प्यार मोहब्बतमे। कहलियै कि अपन घरवाला हम भगवान छीन लेलखिन तऽ कोइ परछाई बना के पठेने होथिन हमरा लेल मंगला के। लेकिन भगवान हमरा दोसरो बेर बदनाम करल, हमरा दामन में दाग लगावला ओकरा पठेने रहथिन भगवान। ऐसे निक तो हमरा उठा लेने रही त हम जी की की करबै दुनिया में। अब हमरा जिए के कोई मतलब नहीं रह गेलै। ककरा सहारे, कौन उम्मीद के सहारे हम जीबी? हम ई दुनिया में कोई नहीं छी। हमरा भगवान अपना शरण में बजा तो हम जी के की करब? ऐसे नीक छी कि अपना मौत के अपने आमंत्रित कऽ लै छी। नहीं दुनिया में रहबै ने तेसर बेर धोखा कहबै, जी के की करबै? ऐसे नीक छै कि हम अपना आपके भगवान लग पठा दै छियै। नहीं रहबै नहीं, अब हमरा दुख के सहारा लिअ पड़तै।